बाप रे बाप, विचित्र छै घर के लीला। खेती करे में कम भीड़ छै, एक तऽ आकाश में वहिना भोंघरि फूटल छै कि कनर, एक ठोपा चुबुर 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 खेत में पानि पड़ै छै। हमही टा की रहत छै, हमरा सन सन हजार टा छै। जखने आबै छियै पानि काटि के ओना धए दै छै, कोइ ओना धए दै छै, आ घर में आबै छै तऽ एहन विपद। बाप रे बाप, एहन नीक गाय छै तकरा खेनाइ बिना मारि देलकै। छिटा वाली, ए छिटा वाली, ए छिटा वाली, छिटा वाली। बाप रे बाप, बड मेहनत करे पड़े छै खेती। यही खातिर हम कहैत रहे खेती नहीं करबै, हमे मानबे न करते। बड़ नीक हम दिल्ली पंजाब चलि जतियै ने, ओतऽ एते एते गछ गछ कमा के आनतियै। हे भगवान। बाप, कम टेंशन है जे खेती करे में। कहैत रहियै खेती नहीं करबै, बड़ नीक दिल्ली पंजाब जतियै ने, जे टका कमा के आनतियै एते। बाप रे बाप। चिढ़ा वाली, ए चिढ़ा वाली। हाँ। एक गिलास पानि लाबू। अते हम बस्ती में खेलिए, पानि ने देलिए, तोरा पानि देबौ? ओ बाबू गो, ओ गो बाबू, गो गो बाबू, ई तऽ हमर चिठा वाली नहि छियै। ए ए हे भगवान, ई छोड़ा एकटा मन भरना छलै। कहैत रहियै रो हम जाइ छौ खेत घर दुआर में रह, छोड़ा कतऽ रहै छै नहि रहै छै। रे मन भरना रे, रे मन भरना। मर की भेलो भैया? रे रे कतऽ रहै छी? खाय बखत में एक अड़ैया खाइ छी, हाथियो ने खाइत हेतै। ओ बा, हम खटे खटे बाद में बेहोश छियै। आ कहै छै की भेलै रे भौजी, की भेलो, की भेलो रे? सच्चे भैया, भौजी के की भेलो? रे तोरा हम पूछै छौ, घर में रहै छी तू की हम रे? रे की भेलो, की भेलो रे? आरो तोरी के हेरो भैया। हाँ, लागे छौ भूत तूत लागि गेल। भैया केना करबी? अरे भूत रे, भूत भैया। अरे लागे छौ आब हाँ। एकरा ओहि गाम जैसे लइए जा पर। अरे कोई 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 गाम, कोई गाम, कोई गाम रे, रे कोई ओ गाम छलो ने बिन देखलपुर। हाँ हाँ हाँ, ओहि ठिना एकटा धामी छै, ओकरा लग गोहार करेबी ठीके रह भैया। हमरा लेकिन डर है छौ। नहीं भैया गो, अरे अरे बाप, हेको हेको। अरे रो रो रो, एक बेर पूछी ने भैया की, अरे पूछी ने एक बेर भैया के छियै। अरे बा, ई तो हमर चीठा वाली चले। आ चीठा वाली भौजी ने छियै तोरा, अखन के छियै से पूछी ने। रो बो मन भरना, तोरा भूत सुन लिया तू बड़ आठ घर छी रो। रह रह भैया, बर्दाश्त कर रह। अरे के छी तू? बाजे से कहाँ गो? रो कहै छै भूत मुल्कक रंग बिरंग, कहै छै एकरा कोन भूत लागलै रे? सिया तऽ पूछबी तब ने पता चलतै। रे रो मन भरना, हे ले ले चल बरु, ले चल, ले चल। कतऽ कहलियै? बिन दखल फूल। हाँ, ले चल, ले चल। भैया एक बेर पूछिए लेतियै तऽ हेतियै न। रो चल न, ओतै पूछते। कहै छै चल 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 बरु, लइए चल। चल तऽ पकड़ै छी। अरे की भेलौ रे? गो आइ खेत आ निरा रहै छौ गो। रे रे सुन न रे, बुझली न रो बरे मन बना है हमरे हे गो। रे मन भरना। हे गो भैया, की भेलौ? हम नहि देबौ गो। अरे की भेलौ? हम नहि गो भैया। अरे छोड़ ले, हम नहि गो। हमरा छोड़ दो, अरे हमरा छोड़ ले रो, अरे हमरा छोड़ दो, अरे हमरा छोड़ रो, रो मन भरना रो। चल भैया ला दै छियै, जे हेतै हेतै देखल जेतै। चल चल। अरे हमरा ना छोड़ रे, अरे हमरा छोड़ न रे गो। अरे हमरा छोड़ रे। तो ये हिम्मत कर भैया, एक बेर उठ। अरे मन भरना हेलन कर, तू कम ना है, तू बड़, तू ही बड़। ला चल, ला हमरा छोड़ दे, हम पछाइ पछाइ चल चल। भौजी ओ भौजी चलो रो कते दूर छै रे भैया आबि गेलियै भैया रो रो भैया आबि गेलियै रो आबि गेलियै भैया कते दूर भैया आबि गेलियै आबि गेलियै ओ धामी बाबा के छै रे भैया तो देखै नै छी धामी बाबा आयल छै बैठल जे छौ हैया को भैया हैया देखै नै छी ए बाबा अरे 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 आंधी तूफान भूकंप लेकर कौन चला आया रे? अरे आंधी तूफान भूकंप लेकर के आ गया। भैया उठ को एगो हम गुचिए गो पना लाल गो हमर मम्मी के भूत लागि गेल छै गो एगो एगो कुछो ने बाजैत रहे एगो घर में हिना अरे इधर खेलैत रहे गो इधर सामने में लाओ। अरे मन भरा रो कोई सामने में ला तो भैया हम नहीं भिड़बो आ नहीं रे बाप हमरा बड़ डर है तो भैया। अरे कितना बेवकूफ सब है, इधर लाओ पार जल्दी उठाओ। धामी बाबा देखो ओ घरे में से एकदम हिलते एले हो। गो बाबू गो ओ बा अरे शांत रहो तुम लोग शांत रहो, हम देखते हैं क्या है। ओ बाबा कुछो नहीं ना हेते हो। अरे कुछ नहीं होगा हम भैया वही ना सुखाले छै बुझल ना और सीख जेते। रो बा रो भैयारी रो तू जैसा हम बांध ले रो ना भैया रो ना धामी ले लिए ठीक भइए जेते न। ए बात के छियै बात जल्दी ने देखै छियै त की एगो बाजै छै कहाँ गो भैया बोली बना रे गेलै रो ले बात झाड़ दे। सीढ़ी देवी छियौ। ओ बाबू सीढ़ी एगो सीढ़ी देवी कहल कहि गो बियाह में छियै गो जे मरले अखन जस्टे गो बाबा ई चोटा लेते रे बाप रे बाप कहै छ अमेरिका ने कहाँ दन मरल रही। तू एलही कथी से? मोटरसाइकिल से। ओ बा मोटरसाइकिल कहै छै गो अपना आर के साइकिल बाप दे तो मोटरसाइकिल गो भैया। और पूछी जेते की नहीं रे। ए तू एलही कथी ले? भैया आब लागै छौ स्थिर भए गेलै। फेरो जोरे भेल जाइ छै फेरो जोर भेल जाइ छै भैया। आब तऽ हमरा डर होइ छौ अगो भैया हम जाइ छौ हमरा गाय माल के दूची देले छै। अरे तुम लोग हल्ला काहे करते हो? डिस्टर्ब होता है, शांत रहो। शांत कैसे रहो? रो एबरी बच जेतौ न साचे कहै छौ जते फाँट में पड़तौ न हमर सब लए लेबो जे नहीं रहतौ न उ तोरा रहतौ। हाँ लागै छौ काम करि गेलौ। अरे हमरा तो छोड़ हमरा अपन राम भैया महाराज ठीक भए जेतै न? ठीक भए जेतै ठीक भए जेतै। कहलकै बड़ नामी छै तो हम लए कऽ दौड़ले एलियै महाराज। बाबा हिलते छै गो। कोन भूत लागल छै? ई बड़का भूत छियै। हारो बड़का भूतो में कते बड़का गो हाथियो से नमहर। हाथी तऽ कनिएटा होइ छै ओकरा आगू में। हम तऽ कनिएटा पूछल ने महाराज ई सुनत रहियै बड़का छोटका लंगड़ा लूला अंधरा बहिरा टेढ़ा तऽ लोगे टा में छै भूतो में छै? सब चीज में होइ छै, सब रंग के भूत होइ छै। ई स्टैंडर्ड छियै। देखली कहैत रहियो बाबा स्टैंडर्ड गो। हाँ कहलकै ना जे मोटरसाइकिल से एलियै। देखी रो बाप कनिए खर्चा बचलै रे बाघ पलेल से लइ एलौ रे। पैसा महाराज त ठीक भए जेतै ने? ठीक भए जेतै, ठीक भए जेतै। ना कहलिए खर्चा पानी की लागते नहीं लागते, अब बड़का टा भूत छै, क्या दिन में ई चलि जेतै? चलि तऽ जेतै आइए ई, लेकिन टाइम लेतै। कथी पे जेतै बाबा? अब मोटरसाइकिल से एलै तऽ एकरा हवाई जहाज से पठेबै। एगो भैया एगो शांत रह। अरे लूटि गेलियै रे। एगो गोबर गड़ा वाला गेट भेज देबै गो भैया, एकरे टिकट। सपना में हम चढ़ै छलियै प्लेन पर। आइ तऽ भौजी सच्चे में चढ़ि लेतै गो भैया। रे नाक नहीं कटि देतै हमर गाम में रे। चुप चुप भैया चुप, बाबा ले ले मन भरना कहीं ना कहीं आइ काल्हि बुझली ना बाबा कंस्ट्रक्शन में टिकट टिकट कटा देबा कोई ना भए जेतै। अरे तुम लोग हल्ला करते हो, मंत्र टूटता है यहाँ। मन भरना सुन, आइ काल्हि बुझली ना अपना के देश में ना सब चीज में छूट मिलै छै। फट मन भैया पहले बात आब लगै छै तुम ना हमरा कुछो नै दै छौ, हम नै बजबो। और सब मनोकामना पूरा भए जेतौ। ना हमरा कुछो नै दै छौ। कहै छै कुछो नै दै छै। हां हमरा कुछो नै दै छौ। मन भैया कहै छै सब चीज भेट जेतौ तोरा। फट